नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे अहाँ सब ठीके हैब। तऽ चलू आइ अपना लोकनि एक बेर फेर पढ़ै लए आयल छी क्लास 10वां वर्गक मैथिली, जेकि बिहार बोर्डसँ सम्बन्धित अछि। अपना लोकनि जे छै एहि मैथिलीमे मैथिलीके देखबै तऽ दू भागमे बाँटल गेल अछि, गदखंड आ पदखंड। तऽ गदखंड पूरा पढ़ि लेने छी काफी डिटेल्स के साथ, आ पदखंडोमे 2 चैप्टर पढ़ि लेने छी, नहि कदी कदी पढ़ि लेने छी, शिवगीत और समय साल। आइ पढ़ब अपना लोकनि चैप्टर पदखंड के चैप्टर नंबर 3, जकर शीर्षक अछि भावी भरदुतिया विधान हे। नहि, हिनकर लेखक छथि काशीकांत मिश्र मधु। तऽ चलू अपना लोकनि जे छै चैप्टर के बारे में शॉर्टकट में जानि लेलहुँ। आब अपना लोकनि जे छै एहि पाठ में जते भी मतलब जो ऑब्जेक्टिव प्रश्न बनि सकैत अछि सबके उत्तर जानब। एहि प्रश्न एकर शीर्षक अछि देखियौ भाई भाई भावी भरदुतिया विधान है, मतलब भरदुतिया पाबनि के बारे में चैप्टर में चर्चा कयल गेल अछि कि बहिन जे छै केना कऽ भरदुतिया के तैयारी कऽ कऽ भाई के इंतजार करैत अछि। चलू आब बेसी समय बर्बाद नहि करै छी और सीधे आबि जाइ छी अपना टॉपिक पर। तऽ देखियौ आइ के जे पहिलुका क्वेश्चन अछि, नहि की कहै छै से देखियौ, काशीकांत मिश्र मधु के उपनाम की छल? तऽ लिखले छै काशीकांत मिश्रक उपनामक की छल? देखियौ मधुप, यात्री, नागार्जुन की चंदा झा? एकर उत्तर की हो जायत अहाँके? मधुप भऽ जायत। नहि चलू अगिला प्रश्न देखियौ, कहै छै काशीकांत मिश्र मधुप के जन्म कखन भेल? तऽ 2 अक्टूबर 1906 ईस्वी में, 20 दिसंबर 1987 ईस्वी में, 2 अक्टूबर 1916 ईस्वी में कि 20 दिसंबर 1906 ईस्वी में? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? ए भऽ जायत, मतलब 2 अक्टूबर 1906 ईस्वी में। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कहै छै मधुप जी के मृत्यु कखन भेल? तऽ 2 अक्टूबर 1906 ईस्वी में, 20 दिसंबर 1987 ईस्वी में, 20 दिसंबर 1970 ईस्वी में कि 2 अक्टूबर 1987 ईस्वी में? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? 20 दिसंबर 1987 ईस्वी में। नहि, एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ गेल। चलू आब अगिला प्रश्नक उत्तर देखो अपना लोकनि। कहै छै मधुप जी मूल रूपसँ कोन गामक छलाह? कोर्थ गामक, भेड़ा गामक, कोयलक गामक कि दरभंगा गामक? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत, मतलब कोयलक गामक। नहि तऽ चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ कहै छै मधुप जी कोन गाममे बसि गेल छलाह? देखियौ कोयलक गामक, कोर्थ दरभंगा में कि बहेरा में कि मधुबनी में? तऽ एकर उत्तर भऽ जायत कोर्थू दरभंगा में जे छै जाकऽ बसि गेल छलाह। नहि चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। मधुप जी के शिक्षा कोन विषय में भेल छल? हिंदी में, संस्कृत में, अंग्रेजी में कि दर्शन शास्त्र में? तऽ एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? डी भऽ जायत, मतलब संस्कृत में भेल छल। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै मधुप जी कोन विद्यालय में शिक्षक छलाह? तऽ मरवाड़ी कॉलेज कि जयानंद उच्च विद्यालय बहेरा कि सी एम साइंस कॉलेज कि पटना कॉलेज? एकर उत्तर अहाँके की भऽ जायत? जयानंद उच्च विद्यालय बहेरा। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। मधुप जी कतबे वर्ष धरि शिक्षक रहलाह? 27 वर्ष धरि, 30 वर्ष धरि, 37 वर्ष धरि कि 40 वर्ष धरि? एकर उत्तर जे छै अहाँ की भऽ जायत? 37 वर्ष धरि जे छै मधुप जी शिक्षक रहलाह। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। मधुप जी के साहित्यिक विधा की छल? उपन्यास छल, नाटक छल, कहानी छल कि कविता छल? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब कविता छल। मधुप जी के साहित्यक जे विधा छल से की छल? कविता छल। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै मधुप जी के व्यक्तिगत चिट्ठी, मतलब मधुप जी व्यक्तिगत चिट्ठी कोना लिखैत छलाह? नहि, गद्य में लिखैत छलाह, पद में लिखैत छलाह, अंग्रेजी में लिखैत छलाह कि संस्कृत में लिखैत छलाह? एकर उत्तर अहाँके की भऽ जायत? बी भऽ जायत। नहि, पदे में लिखैत छलाह। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। मधुप जी की के की उपाधि देल गेल छलनि? राष्ट्रकवि के उपाधि देल गेल छलनि, महाकवि के उपाधि देल देल गेल छलनि कि कवि चूड़ामणि के उपाधि देल गेल छलनि कि विद्यासागर के उपाधि देल गेल छलनि? तऽ देखियौ मधुप जी के कवि चूड़ामणि के उपाधि जे छै देल गेल छलनि। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै मधुप जी के कवित्व कोना कोन प्रेरणासँ शुरू भेल? राजनीतिक चेतनासँ, धार्मिक आस्थासँ, सामाजिक दायित्व बोधसँ कि प्रकृति प्रेमसँ? तऽ एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब सामाजिक दायित्व बोधसँ। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। मधुप जी कोन गीतक प्रभावसँ चिन्तित छलाह? देखियौ, भोजपुरी गीतसँ, हिंदी सिनेमाके गीतसँ, लोकगीतसँ कि भजनसँ? तऽ एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? हिंदी सिनेमाके गीतसँ जे छै प्रभावित छलाह। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै अपूर्व रसगुल्ला आ टटका जिलेबी के रचयिता के छै? नागार्जुन, विद्यापति, मधुप जी कि चंदा झा? एकरो उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब मधुप जी भऽ जायत। नहि, चलू आब अपना लोकनि देखब क्वेश्चन नंबर 15। 15 की कहै छै देखियौ। पचमेर, चौकी चुप्पे आ बोलबम की छथि? नाटक छथि, गीत संग्रह छथि, उपन्यास छथि कि निबंध छथि? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? एकर उत्तर भऽ जायत अहाँके गीत संग्रह। की उत्तर भऽ जायत एकर? गीत संग्रह जे छै एकर उत्तर भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। झंकार, शतदल आ मधुप सप्तशती की छथि? की छथि? देखियौ, कविता संग्रह छथि, महाकाव्य छथि, नाटक छथि कि कहानी संग्रह छथि? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? कविता संग्रह, मतलब ए जे छै एकर उत्तर भऽ जायत। नहि, चलू आब अपना लोकनि जे छै एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न की अछि? घसल अठन्नी कोन प्रकारक रचना छी? देखियौ, महाकाव्य छी, कथा काव्य छी, नाटक छी कि उपन्यास छी? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत। नहि, मतलब ई जे छै अहाँके घसल अठन्नी कथा काव्य थिक। चलू एहिसँ अगिला प्रश्न जे छै अपना लोकनि पढ़ब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि मधुप जी के प्रसिद्ध महाकाव्य के की नाम अछि? राधा विरह, पुरुष परीक्षा, समय साल की मिथिला भाषा रामायण? एकर उत्तर जे छै अहाँके ए भऽ जायत, मतलब राधा विरह। की भऽ जायत उत्तर? राधा विरह जे छै एकर उत्तर भऽ जायत। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। मधुप जी के साहित्य अकादमी पुरस्कार कोन रचना पर भेटलनि? बोलबम पर भेटलनि, घसल अठन्नी पर भेटलनि, राधा विरह पर भेटलनि कि प्रेरणा पुंज पर भेटलनि? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब राधा विरह पर भेटलनि हिनका। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै भावी भरदुतिया विधान हे कविता पहिल बेर कोन संग्रह में प्रकाशित भेल? तऽ प्रेरणा पुंज में भेल, चौकी चुप्पे में भेल कि शतदल में भेल कि झंकार में भेल? तऽ एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? चौकी चुप्पे। की भऽ जायत उत्तर? चौकी चुप्पे जे छै एकर उत्तर भऽ जायत। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै ई कविता बाद में कोन संग्रह में संकलित भेल? तऽ बोलबम में भेल, पचमेर में भेल, प्रेरणा पुंज में भेल, मधुप सप्तशती में भेल? तऽ एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? एकर उत्तर जे छै अहाँके भऽ जायत पंचमेर नहि हैत, देखियौ की हैत? बोलबम। चलू फेर से देख लियै क्वेश्चन की कहै छै। ई कविता बाद में कोन संग्रह में जे छै की कहै छै संकलित भेल अछि? नहि, बोलबम में, पचमेर में, प्रेरणा पुंज में कि मधुप सप्तशती में भेल? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब प्रेरणा पुंज में भऽ जायत। नहि, तऽ चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै भावी भरदुतिया विधान है कविता के रचयिता के छै? काशीकांत मिश्र मधुप, नागार्जुन, विद्यापति की हरिमोहन झा? एकर उत्तर जे छै अहाँके ए भऽ जायत, मतलब काशीकांत मिश्र मधुप। नहि, चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै कविता में कोन पाबनि के वर्णन कयल गेल अछि? छठि के कयल गेल अछि, होली के, भरदुतिया के कि दीपावली के? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत, मतलब भरदुतिया पाबनि के जे छै वर्णन जे छै एहि कविता के माध्यम से कयल गेल अछि। कहै छै कविता में कोन संबंधक स्नेहक चित्रण कयल गेल अछि? तऽ माता पुत्र के, पति पत्नी के, गुरु शिष्य के कि भाई बहिन के? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? डी भऽ जायत, मतलब भाई बहिन के। एक बात कहै छै भरदुतिया पाबनि पर बहिन कोन भावना सँ भरल रहैत अछि? क्रोध सँ, भाई के आगमन प्रतीक्षा सँ, उदासी सँ कि भय सँ? तऽ चैप्टर में भाई के आगमनक प्रतीक्षा में जे छै प्रतीक्षा के भावना सँ भरल अछि। एकर उत्तर बी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। जे भाई के नहि आबै सँ बहिन पर की असर होइत अछि? तऽ बहिन प्रसन्न रहैत अछि, बहिन क्रोधित भऽ जाइत अछि, बहिन अत्यंत व्यथित भऽ जाइत अछि कि बहिन यात्रा पर चलि जाइत अछि? तऽ बहिन की भऽ जाइत अछि? अत्यंत व्यथित भऽ जाइत अछि। एकर उत्तर अहाँके, एकर जे उत्तर छै से सी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कविता मे बहिन भैया के की दऽ नोतैत अछि? मिठाई, पान, वस्त्र की फूल? तऽ की भऽ जायत? पान भऽ जायत। नहि, की भऽ जायत एकर उत्तर? तऽ पान भऽ जायत, मतलब बी भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ, कहै छै कविता मे भैया के कोना रूप मे वर्णन कयल गेल अछि? मतलब कोन रूप मे वर्णन कयल गेल अछि? कोमल हृदय, वीर योद्धा, कठोर हृदय की तपस्वी? ने कठोर हृदय के रूप में जे छै कविता में भैया के वर्णन कयल गेल अछि। ने नहि कहै छै केहन कठोर भेल भैया के छतिया, ने तऽ एकर उत्तर अहाँके सी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कहै छै भैया के नहि अयला पर के उलहन दैत अछि? माता, भाभी, ननदी, सखी, मतलब ननैद, नहि मतलब पति के बहिन। चलू तऽ कहै छै भैया के नहि अयला पर के उलहन दैत अछि? मतलब ननदी। तऽ एहि प्रश्नक उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत। तऽ चलू एहि प्रकारसँ अपना लोकनि एहि चैप्टर में जते प्रश्न बनि सकैत अछि सबके अध्ययन केलहुँ। आब देखब अपना लोकनि अभ्यास प्रश्न और ओकर उत्तर। तऽ चलू आब अपना लोकनि पढ़ब अभ्यास प्रश्न और ओकर उत्तर। नहि देखियौ, कहै छै भावी भरदुतिया विधान है के रचयिता के छथि? काशीकांत मिश्र मधु, चंद्रभानु सिंह, वैद्यनाथ मिश्र यात्री, उदय चंद्र झा विनोद। एकर उत्तर जे छै अहाँ की भऽ जायत? क भऽ जायत, मतलब काशीकांत मिश्र मधुप भऽ जायत। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, कहै काशीकांत मिश्र मधुप के कविता शीर्षक अछि वंदना अछि, भावी भरदुतिया विधान है अछि, एडसक कालनाग अछि कि जय जवान जय किसान अछि? एकर उत्तर जे छै अहाँके ख भऽ जायत, भावी भरदुतिया विधान है। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, आब कहै छै रिक्त स्थानक पूर्ति करू। नहि देखियौ की कहै छै, नीति झलकौले अंगना दुअरिया, की भऽ जायत? तऽ अंगना दुअरिया, घरो भऽ जायत, घर अंगना दुअरिया दुनू लिख सकै छी। घर अंगना मतलब अंगना तऽ हेबे करत, घर भी घरो एहिमे अछि। सुनते साइकिल घंटी बिनु पखिया, नहि की भऽ जायत एकर? बिनु पखिया, पाँखि अखिया, बिनु पाँखि अखिया। तऽ ई भऽ गेल अहाँके रिक्त स्थानक पूर्ति वाला क्वेश्चन। आ एहिमे देखियौ की कहै छै, शुद्ध अशुद्ध वाक्य के चिन्हित करू। कहै छै भरदुतिया मे अरिपन दऽ पीढ़ी धरि कऽ राखल जाइत अछि, मतलब ठीके कहै छै, कहैत अछि शुद्ध होइत अछि। अहाँ सब मनेने छी भरदुतिया पाबनि? जे जे सब भरदुतिया पाबनि मनेने छी से कमेंट में अपन अपन नाम लिखू। नहि कहै छै भरदुतिया पाबनि में घर अंगना नहि नीपल जाइत अछि, तऽ ई अशुद्ध अछि। एकदम नहि कहैत अछि, देखियौ नीपी झलकौले घर अंगना दुअरिया, मतलब घर के नीप पोति कऽ झलका कऽ रखने छथि बहिन अपन भाई के लेल। तऽ ई जे छै दूटा प्रश्न भऽ गेल, एगो रिक्त स्थानक पूर्ति करू और एगो भऽ गेल शुद्ध अशुद्ध वाक्य के चिन्हित करू। आब जे छै अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। नहि एहिसँ अगिला प्रश्न की अछि देखियौ, लघुत्तरीय प्रश्न। ठीक की कहै छै से देखियौ, कहै छै भरदुतिया पाबनि मे किनका नोतल जाइत अछि? देखियौ भरदुतिया पाबनि मे जे छै भाई के नोतल जाइत अछि। ककरा नोतल जाइत अछि? तऽ भाई के नोतल जाइत अछि। नहि नोतबा के की विधान अछि? तऽ देखियौ नोतबा के की विधान अछि, कहै छै अर्पण दऽ मटकुरी मे पान सुपारी केरा, की भऽ जायत? केरा पाइ लऽ मंत्र पढ़ल जाइत अछि। की मंत्र पढ़ल जाइत अछि? तऽ देखियौ कहै छै यमुना नोतल यम हम नोती भैया, चाही नहीं सोना चानी चाही नहीं रुपैया, नहीं जा धरी नहीं जा धरी यामुल जल जीव वर मांग कऽ कहीं नहीं पान हाथ पर ढारल जाइत छथि। इहे क्रिया 3 बेर होइत छै, मतलब ई मंत्र जे छै 3 बेर पढ़ल जाइत अछि आ तब जे छै भैया के नौतल जाइत अछि भरदुतिया पाबनि मे। चलू एकरा रोकि कऽ जे छै अहाँ सब लिख लेब। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ की कहै छै, बहिन भाई के लेल की वर मांगैत छथि? देखियौ बहिन भाई लेल लंबा आयु मांगैत छथि कि भैया के स्वागत लेल नहि के उत्तर भऽ गेल। कहै छै भैया के स्वागत लेल की ओरियाइन जे छै बहिन बहिन कयने छलखिन? तऽ कहै छै भैया के स्वागत के लेल बहिन तिलकोर तैर कऽ रखने अछि, दूध कीन कऽ दही जमौने अछि। नहि, ताहि बाद कहै छै भैया के नहि अयला पर औलहन के देलखिन? तऽ कहै छै भैया के नहि अयला पर ननदी जे छै औलहन देलखिन। एकरो जे छै अहाँ सब रोकि कऽ लिख लेब। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। कहै छै दीर्घोत्तरीय प्रश्न नहि, कहै छै भावी भरदुतिया विधान हे कविताक भाव स्पष्ट करू। देखियौ भावी भरदुतिया विधान हे कविता में मधुप जी भाई बहिनक पावनि भरदुती बहिन के अपन भैया के लंबा नहि लंबा आयु के लेल हैत, तऽ की हैत? आयु के लेल। तऽ काटि दियौ। नोत लेबाक बड़ कामना रहैत छै, कारण एहन मन छै जे एहि दिन नोत लेलासँ भाई के उम्र बढ़ैत छै, तैं बहिन बड़ नहि बड़ मनोयोगसँ भाव के आ सा आ मतलब बहिन जे छै बड़ मनोयोगसँ भाव के एकरा छोड़ू आ प्रतीक्षा करैत रहैत अछि। की हैत? एतऽ कहीं लाइन अटपटा लागि रहल अछि, तैं नहि, तैं बहिन बड़ मनोयोग भाव से भावसँ काटू एकरा सबके, सीधे लिखू भावसँ। की लिखू? भावसँ नहि प्रतीक्षा करैत रहैत अछि। एकरा जे छै बढ़िआँसँ रोकि कऽ लिख लेब। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै पठित कविताक आधार पर भाई बहिनक पाबनिक वर्णन करू। कहै छै देखियौ भाई बहिनक पाबनि भरदुतिया में भाई बहिन ओतऽ जाइत अछि, बहिन मतलब भरदुतिया में की कहै छै भाई बहिन ओतऽ जाइत अछि, मतलब बहिन के ओतऽ जाइत अछि। बहिन अर्पण पीढ़ी दौड़ी ओहि पर भाई भाईसँ नोत लैत अछि आ नमहर उम्र के आशीर्वाद दैत अछि। ओकरा सब भाई के तरुआ तरकारी दहीसँ आदर पूर्वक जे छै भोजन करबैत अछि। नहि तऽ इहो प्रश्नक उत्तर जे छै अहाँके भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि भैया के नहि अयला पर बहिनक स्थिति के वर्णन करू। नहि तऽ देखियौ कहै छै भैया के नहि अयला पर बहिन व्याकुल भऽ जाइत अछि, ओकरा मन में अनेक प्रकारक राग उत्पन्न भऽ जाइत छै, तऽ केओ भाउज के दोष दैत अछि, अंत में बहिन मोन दुखी काने लगैत अछि। कतेक तऽ भाय प्रतीक्षा में ओहि दिन नहि ओहि मतलब दिन भरि भोजने त्यागि दैत छथि। इहो प्रश्नक जे छै उत्तर भऽ गेल। अहाँ सब एकरा रोकि कऽ लिख लेब। आब चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि पठित कविता में बहिनक नैहरक प्रति भावक वर्णन करू। देखियौ कहै छै बहिनक यावत काल धरि माय बाप रहैत छनि तावत धरि नैहर में बल भेटैत छनि। माय बापक मरला के बाद संदेह रहैत छनि जे भाउज कोना की करत, कारण हुनका ननदीसँ नहि की हैत तऽ कम स्नेह रहैत छनि। तखन एकटा दियादी फाँट जेना भऽ जाइत छथि, मुदा बहिनक प्रेम आ प्रति निश्चल होइत छैक। ओ सतत अपन भाई के लेल नहि मंगल कामना करैत रहैत अछि। नहि चलू एकरो रोकि कऽ जे छै अहाँ सब लिख लेब। आब एहिसँ अगिला प्रश्न देखब और ई चैप्टर समाप्त भऽ जायत। एक और नहीं समाप्त भऽ गेल। चलू की कहै छै भरदुतिया पाबनि भाई बहिनक स्नेहक पाबनि थिक, स्पष्ट करू। देखियौ भरदुतिया भाई बहिनक स्नेहक पाबनि थिक। एहि दिन भाई जेना तेना ने ओहि सँ वशीभूत भेल बहिनक ओहिठाम जाइत अछि, तहिना बहिन सेहो भाइक प्रति अनन्य प्रेम देख मतलब देखबैत अछि। भाई लेल दूध की दही पौरैत अछि, तरुआ तरैत अछि, ओकरा हृदय में अपन भाई में कामनाक लेल स्नेह उमड़ैत छै। एहि प्रकार से अपना लोग के पूरा चैप्टर डिटेल्स के साथ समाप्त केलहुँ। जय हिंद, जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार।